बाप रे, ये साली जी ये हे, कहाँ जाइ छी घर में हमरा से बात कऽ लिअ ना तब अहाँ छोड़ू घर में जेबे कल हे, छोड़ू ना। ये कथी छोड़ू कते दिन पे हे, कहली छोड़ा। मिली हन अहाँ ये साली जी ए यहाँ की समझ रही घर वाली ये इधर जे हम मन ये जे कह देबै साली ये घर वाली तो हम बना लेती हे, तऽ रहा नीक से बाजू से लेकिन कहै छी हमरा हम, हाँ। मनसुखा भैया आई आब तऽ अपन दीदी के हम बताबै छी अहाँ के एहि के सजा दीदी तऽ के मिलबे बता- करत आई बुझियौ कथी सजा मिलतै हम अहाँके हम अहाँके कथी घर करलियै? वाली छी की घर जे मन वाली जे नहि कह छी देबै अहाँ। साली छी ना ऐसे भी साली में ओ आधा साली छी तऽ साली समझ के राखू ये घरवाली साली। नहि समझलिए आओ ना। कि ने ये साली दीदी! जी ये साली जी आइ तऽ हम दीदी के बतेबे करब से बुझ दीदी जइयौ के बतेबे तऽ की कर लेत अहाँके दीदी अच्छा, आबऽ दियौ ने दीदी के। ये हम हमर ये दीदी के साली चिन्है छी जी कि नहि? ये साली जी दीदी कोई मेघ ये भाई साली भाई जी। भाई ये कहाँ ये साली जी अहाँके आइ नहि निर्ला हम जाके छोड़ब कुल्ला सर ये। नहीं होया छोले ये छोले बहन के जा। केहन भगल बैठुल्ला कहीं का कोनो काम धंधा नहीं है यहाँ क्या आय गया ना केला करियो का आय दीदी हम जाइ छली घर नहीं पछा साहब हमरा पकड़ देल कि नचाबऽ लगले केहन छी आय केहन छी या लसरम के कोने होय हां आय ए। साली लगे एकर मतलब कर जे मन से करब हां ए बुझी नहीं करबै कथी है मन से कथी है वना तो के गांव घर गांव घर में काई बेर कांड केने छै कथी है बुझी। हमरा घर में अहाँ अइलियै कैला ए कैला अइलियै हमरा घर में ओना नहीं बाजू मनसुखा भैया रहते रहा ना हाँ। तो हमरा कुछ बोलबो नहीं करते रहा हमर लंगोटुआ यार है बचपन के उ। अच्छा उ नहीं हाँ। कुछ बोलत लेकिन हम तो सीधा जूती से बात करब ए जा जा जूती से जूती लंगोटिया से अरे बात यार अहाँ के वो होत हम नहीं बुझलिए ये साली चुप हमर घर से निकलू दीदी अहाँके हिम्मत केना भेल हमर बहिन के पकड़े ये ना नहीं सुनब लग रास्ता जाय दे हमरा पकड़ लगे की सकी निकलो हे, निकलो ना औरत कह दै छी हम हमरा घर दोबारा आइली त हमरा से बुरा कोई न होत आज में जा छी अहाँके बाप के कहला ए कथी जाओ ना कह देबे हमर बाप कथी के हमरा घर में आइलिए हमर कैला बाप कथी कह लेते कैला आइलिए हमर कैला बहिना के के लागत साली घरवाली मर बहिन धक हमर बहिन के घर वाली लगत घर वाली लगत ए मारल नहीं करू कह कैला दै मारू छी कैला न मारू ए, हमरा घर आइलिए कैला हैं? कैला आइलिए हमरा घर एकरा देख के लिए ये चोर बनोर चोर छिना सब घर में आबै छियै ए जाय देखै कि जादा हम नहीं बाजू जे यहाँ सब के कारण तक अखन तक बियाह नहीं भेल से अखन तक बियाह नहीं भेल आ कहियो होबो नहीं करत बहिने से बियाह कऽ लेब हम अहाँके झटबे करब हमर बहिन के बियाह नहीं भेल है तोरा से नीक दुल्हा है बाप से के नीक दुल्हा है ए चप्पल से मुंह फोड़ देम त चल आ जाओ गेले गेले बदल कसो कर फुट्टा कही के निर्लज्जा बेलज्जा तू की करै छलियै केना ना केलको देखी त कुछ नहीं दीदी हम जाइ छली घर नहीं आबि के पछा से ना के पकड़ के नचाबऽ लगले तू चिंता नहीं कर चिंता नहीं कर तू ये ना निर्लज्जा है गे गांव घर में कते कांड क के बैठल है आ ई सोचल के कुछो नहीं कहबै जाइ छी एकरा घरे आ एकरा बाबू के हम सबटा बात कहबै कि अपन बेटा के सैत करे राखे छथिन तू रह घरे में ठीक है ना हाँ, दीदी। आ जाइ छी एकर बाबू के कहैला ही ना तकर पलटि जेतै ये नहीं जे कुछो कहबै अखनी त फेर बेरी बेरी एतै ताहि दुआरे तू जो घर जो घर जो आ नहीं निकलिए बुझले तुनकी बा कहीं के दादा पुरखा के नहीं कटले तो हमरो नाम चना पट्टी वाली हाँ, जा जा इधर आब हमर काम बनि जेतै आसानी से जाओ हमर बाबू के कहि देबै जाओ आइ तऽ आब कहू केहन मने करई है दीदी! मने केहन करई है ये साली जी अब बोले मने केहन करई है दीदी तक गल अहाँ के हमार बाप के कहेले अब के बचे देखू त तू फेर तू चलि एलही न की भ गेलै हम तऽ दीदी! कुत्ता छेबै छियै तोरा के कहलको ये वाला साली जी आहू ना शरम के की लगे है की ओकरा के की मागे ई तऽ हमर बहिन के आवाज है बुझा फिर हमरा घर में घुस गेलै किया गया आबै छी बेरू खाए ते के छो बच्चा दिए नहीं मत जनवा छोड़ ना तू नहीं है बहुते दिन से हम मैं गई पढ़ै छलियै। यहाँ क्या से टुनकी वाला कहीं करे तन तू कल से फिर घुस गेलै हमरा घर में केना के घुस गेलै फिर तू हमरा घर में आय अखन ते तोरे तोर बाप के कहला तू हमरा घर में घुसली के आ कहीं करे तो तोरा की लगा हमर बहिन की लगा तोरा की लगा हमर बहिन गुलाब जामुन गुलाब जामुन थकुच देबो थकुच देबो हाँ ओन्ना के हम कहलियो वन कि हमरा घर में तू आई है न एना नहीं सुन एकदम ई कथी है केकरो बहिन के गांव घर में तो तू छेड़छाड़ कर भी रहा ए छेड़छाड़ कर भी साली अपना लग- बहिन नहीं हां साली लगतो तऽ नहि छेड़बै बारह लक झटबो तोरा हम बारह लक ए, तोरा की बारह लगे हो लक। की की लगे? लगे हो तोरा कहाँ कुछो कुछ नहीं नहीं। कुछ नहीं नहीं। चल तू कन अपन पुरखा ला चल ए, जो- तू अपन दादा ला हम चल नहीं तू अपन जाब। नहीं जाबी तू गोटा मचोर के तो हम उल्टा देबो चल तो बहिन के दीदी एना नहीं सुन तोरा से लगा बैठ के खिसिया कर चल करा चल ना तू लय छै कर बाप ला आ तब देखी कते बेइज्जती कर चल चल अहाँ जेबै तऽ हम चलि जेबै अहाँके साथे एक जुग निकलल हन घर से अखन तक नहि आयल हन आ कतऽ गेल हन से नहि कही ई तऽ एक नंबर बहिन के नाम घिनाउन यऽ हमर बेटा एको रति इज्जत बनबै वाला थोड़े यऽ लफुआगिरी करै लए चलि जाइए बस हमर आ जहिया आबै के धरे लेतै आ तऽ खूब मारि लगतै जकरा जहिया तोरा के कथी के धरा गेल हिनकर बेटा बाबू धरा गेलन बाबू बचावा ना की हो भेलौ रे, मारे की भेलौ रे? हैं? ई कथी चाहै छथिन अपना बेटा कते सनका के किया रखने छथिन किया आय हम्म? हिनकर बेटा जे हमरा घर में घुस के हमर बहिन के साथ छड़कानी करे छलै कैला छोटकानी करै छलै हां घर में छलै दू बेर एक बेर तऽ मारि के भगा के दोबारा घुस गेलै हमर घर में ई इहे कोनो ने बात भेलै इहे ने बुझाइ छलहुँ हम से ककरो घरे नहि घुसि जाइ छै ई छै ई छथिन मन के बढ़ा के रखने ते दुआरे हम थोड़े बढ़ेबै मोन के तऽ किया ने मारे गर्जन मे बढ़बै छै मोन के तऽ किया ने मारे पीटे छथिन किया नहि अखन समय केहन छै ककरा पर की विश्वास करतै आँय घुस ले कतौ निकल बाहर निकल रे निकल बाहर तू टुनकी बा निकल निकल के रे निकल निकल रखै छौ निकल के निकल ले इहे लफागिरी कर लगल ये है हे रे देखे देखे चकिया टूटते रे तो एहि काल में चकियो के नहि दौड़ब रुका ना निकले छियै बाल किया देखबै चलि हे ओकरा घरमे चारि दिन। बाल देखबै हे ओकरा घरमे हमरा किया से खत्म कर कोई नहीं ओकर बहिन दुआरे ओकरे से तालमेल छौ तोरा न ओकरा से हम प्यार करै छी झेड़ के मारि लक हमर बहिन हँ सीधे पे के फाड़ देबो माथा के से कह दै छियौ बाबूजी तोरा काम पर भेजने छलियौ ने आ काम छोड़ के जाके भी काम हमरा से कहाँ कोई करवावे काम तू तऽ कर छी लफागिरी तऽ तोरा की करबे तू तोरा अगर दोसर घर में घुसल रहते ना दोसर घर में तो पुलिस केस कर देते हे हम ई से छोड़ सब रहल लफा छियै पुलिस केस नहि करी करी कैला ने करिए नहीं, बर्बाद हो हिनकर जेतै बेटा तऽ। ना किया करे छथिन किया करे सुनै छथिन छी ने केस को तो जेल में तऽ सड़ि जेमे तू हमरा घर में हमर पति छी। कुमार बार बहिन ला घुसना है मामूली बात है अरे बाप लफड़ा गिरी जेतै के नहि अमहर जेतै अमहर से अमहर अमहर से अमहर के लग आरा खतर हरदम बौआ छै। मुंह कह दै छियै। दोकान के मन के चले ले त से कह दै कुमारी। छियै कनिया हम एकरा समझा देबै ए कल तोरा से नीक दूल्हा है हैं? नीक दूल्हा है अभी वो बाप- देखा ने हां देखा ने हां कपार फूटल है वो देखा ने हां तोरा से पूछबो ने कर तू तोरा तोरा और बस के और निहार निहार के देख देख ले रे और निहार निहार के देख ले की बात ने। हैं? रुक बसुआ रुक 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 रे रुक रे रुक ने बबली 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 मैं गई मैं गई मैं गई बबली बाबू बाबू ले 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 बाबू ले हमने कर नहीं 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 कर दुआरे का तोड़ देबो तोरा तो तो पता चलतो हसुआ टुनकी बा कहीं के की केना बुझाय है एहने सजाय मिलत बाप रे बाप घर में ठुकबे और ना। हंसी मजाक ना। चाहबै एहने सजाय आबे मिलत जेबे हमरा बहिन ला ना नहीं जेबै ना? कान पकड़े ना की बा कुछ कान पकड़े। कहीं के बाबूजी नहीं जेबै हिनकर आखिरी चेतावनी चेतावनी दऽ रहल छी अपना बेटा के समझा के ठीक रखू कनि हम समझा अगर देबै। आइ के बाद एहन भेलै तऽ बिना पुलिस केस केने हम मानबै नहि गलती भऽ गेलै आब नहि गलती करबै। भऽ गेल। ए हमरा माफ कऽ दिअ हट कर हमर बहिन से हट कर बाबू कह ना माफ कऽ दिअ तोरा तऽ की ने कऽ देबो समझा के रखथुन जा रहल छियै ठीक छै, हम समझा समझा के देबै। रखथुन बुझता एहन एहन बात होय क्या कहियो तो ससुरा पर बाबू अब एना करे के चाहिए कोई भी कनिया मनिया के बहिन जैतै ओकरा बता तो वही गांव के लड़का सब एना करते या सालिए लगते वैसा की एकर मतलब कथी घर में घुस जेतै आँय आ घर में जे घुसतै एना ने पिटाइ खेतै ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि जेना ई गलती केलक घर में घुसा के साली ल ओना नहि घुसब अरे सालिए है तऽ मुँह से हंसी मजाक करू ने कहाँ कोई मना करतै लेकिन एक बैग लऽ कऽ घर में घुस जेतै एहनो होइके चाहिए ताहि दुआरे कहै छी जेहन गलती केलक ओहन गलती अपने सब नहि करब सम्भलि कऽ रहब।